टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँके अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कऽ रहलहुँ हैं। हमर आशा अछि कि अहाँ सब खूब नीके सुखे होयब आ परमेश्वरक वचन अध्ययन करबाक लेल सेहो तैयार होयब। अब दाऊद अपन राजधानी यरूशलेम में बना देने छथि और वाचाक संदूकक ओहिठामक मंगवा लेने छथिन। ओ अब अपन राजक विस्तारक आरंभ कऽ रहल छथि आ योनातनक जे एकटा जीवित पुत्र रहनि सेहो अपना संगे राखने छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। आठम, नवम आ दसम अध्यायमे एहि बातक ऊपर हमरा लोकनि विचार करब। इसराइलीक दुश्मन कम भऽ जाइत अछि और इसराइलक आदरक ओ बढ़ा दैत छथि के तऽ दाऊद। एहिठाम दाऊदक माध्यमसँ दाऊदक कारण इसराइलीक आदर बढ़ि जाइत अछि, किएक तऽ प्रभु परमेश्वर हुनका सभक माफ कऽ दैत छथिन आ सम्पूर्ण इसराइलमे शान्ति भऽ जाइत अछि। आ तकरा बाद दाऊद फलिस्तीक जीत कऽ अपना अधीनमे कऽ लेने छथि और दाऊद फलिस्तीक राजधानीके प्रभुता आ ओकर जे हाथ रहनि सेहो छीन लेने छथिन। एहिठाम एहि बातक हमरा लोकनि एक पदमे देखैत छी कि जतेक बात हुनका सभक अन्दरमे रहनि, अर्थात फलिस्तीनी सभक अन्दरमे, हुनक अधिकारक दाऊद अपन अधिकारमे लऽ लैत छथि। जँ सोझ गपमे हम बाजी तऽ हम एना कहब कि हुनक अधिकारक प्रभु परमेश्वर अब दाऊदक अधीनमे कऽ देने छथि, ई बेसी नीक रहत। एहिठाम तकरा बादसँ एहि तरह अर्थ हमरा लोकनि बुझि सकैत छी कि जहियासँ प्रभु एहिठाम दाऊदक ऊपर कृपा कयने छथि तऽ हुनका प्रतिष्ठित कऽ देने छथि, तहियासँ इसराइली सभक जिंदगी में खूब चानी आबि गेल छनि, अर्थात इसराइली सब चानी काटि रहल छथि। आ प्रभु अपन वाचा के दाऊदक संगे पूर्ण करैत छथि। दाऊद अपन लोकक प्रभुता आ इज्जतक बढ़ा रहल छथिन। सब किछु घुरा फिरा कऽ ओ कऽ देने छथिन, अर्थात इसराइली राष्ट्रक दक्षिणी छोरक जतेक दूरी रहैक ओहि सबटाक अपना अधीन में कऽ लैत छथि। किएक तऽ हुनक कालसँ पहिने इसराइली राष्ट्रक सीमाना बड्ड कम भऽ गेल रहनि, मुदा आब दाऊद ओहि सीमानाके बढ़ा रहल छथि। हमरा सब एहिठाम एकटा बातक सेहो बुझि सकैत छी कि हमरा सभक जे आत्मिक सीमाना अछि तकरा हमरा लोकनि बढ़ा सकैत छी। हमरा सब अपन आत्मिक सीमानाके संकुचित नहि करू, छोट नहि करू, मुदा अक्षुण्ण बना कऽ तकरा आगाँ बढ़ाबैत जाउ। आ ओहि मोआबी सभक सेहो जीत लेलखिन आ तकरा सभक लेटा कऽ नाप लेलखिन आ बहुत लोकक घात सेहो कयलखिन। एहि तरहें मोआबी सब दाऊदक अधीन भऽ कऽ हुनका भेंट दिअ लागलखिन। एहिठाम हमरा लोकनि आब देखैत छी कि दाऊदक राजक विस्तार भऽ रहल अछि आ सब केओ दाऊदक अधीनताके स्वीकार करनाइ आरम्भ कऽ देलनि। मोआबी सब सेहो हुनक अधिकारक स्वीकार कऽ रहल छथि आ हुनका भेंट देनाइ आरम्भ सेहो कऽ दैत छथिन। एहि बातक अहाँ दोसर पदमे देख सकैत छी। प्रभुमे अहाँक इएह बातक आजुक दिन सिखबाक अछि। आ दाऊद हुनकासँ 1700 सवार और 20,000 प्यादा के छीन लेलखिन आर सब राखऽ वाला घोड़ा के सुमुक नस कहबाबैत अछि, मुदा 100 रखवाला घोड़ा बचा लेलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद अब अपन प्रभुता में आगाँ बढ़ल जा रहल छथि, अर्थात दाऊद के प्रभुता के परमेश्वर बढ़ा देने छथिन। एहि तरह दाऊद अपन राजक विस्तार करैत आगाँ बढ़ि रहल छथि। एहिठाम दाऊदक राज विस्तारक विषय में हमरा लोकनि अध्ययन करैत छी, जाहि बातक एहिठाम आख्यान कयल गेल छैक। ओ अपन राजक विस्तारके और तकरा बाद दाऊद अपन कथाके एहि तरह बढ़ा कऽ बताबैत छथि, जाहिसँ इसराइली राष्ट्रक समृद्धि हुएक आ इसराइली राष्ट्रक इज्जत बढ़ेक। हमर भाई बहिन, एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन लोकक बता रहल छथि कि अहाँ अपन जिंदगीके बेसी आत्मिक बनाकऽ प्रभुक नजदीकमे बेसी आनि कऽ अपन इज्जत बढ़ा सकलहुँ हेँ। जहन दाऊद लोमनई तराईमे 18,000 आरामीके मारि कऽ घुरि अयलाह तहन ओकर बड्ड नाम भऽ गेलनि। आब एहिठाम हमरा लोकनि दाऊदक शक्तिके देखैत छियनि। जेना हम अहाँके बेर बेर बाजि रहलहुँ हेँ कि दाऊद युद्ध नीतिमे बड्ड नीक छलाह, प्रगाढ़ छलाह, प्रबुद्ध छलाह, प्रतिष्ठित छलाह। एहि बातक होइत हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि ओ 18,000 लोकक हरा कऽ आबैत छथि आरामी लोकक। ओ एदोमसँ सिपाहीके चौकी बसौलथि आ समस्त एदोमी दाऊदक अधीन भऽ गेलाह आ दाऊद जतऽ जतऽ जाइत रहथि प्रभु हुनका विजयी बना दैत रहथिन। एहि बातक कनिक विशेष रूपेँ ध्यान देबाक जरूरी अछि कि दाऊद जतऽ जतऽ जाइत रहथि प्रभु हुनका विजयी बना दैत रहथिन। हमर भाई बहिन, परमेश्वर अहाँके विजयी बना सकैत छथि। अहाँ अपन ज्ञानक कारणे, अपन बुद्धिके कारणे, अपन सामर्थ्यक कारणे विजयी नहि भऽ सकलहुँ हेँ, कहियो नहि भऽ सकलहुँ हेँ। जँ अहाँ चाहै छी कि अपन जिंदगीमे विजय पाबी, विजय प्राप्त करी, तऽ एहि बातक सम्भव करऽवला प्रभु छथि। एहि बातक सम्भव वएह कऽ सकैत छथिन। दोसर सामुएलक पोथी तकर 8 अध्याय आ तकर तेसर आ चौथम पदमे आ तकरा बादमे 13हम आ 14हम पदमे एहि बातक अहाँ देख सकैत छी। अब दाऊद अपन देशक सीमानाके बढ़ा रहल छथि। उत्तरी सिरामे और दक्षिणी सिरामे विशेष रूपे ई काज कऽ रहल छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि इसराइली राष्ट्रक सीमानाके ओ बढ़ा रहल छथि। एहिठाम पवित्र पोथीके ई वचन हमरो सभक दिस इशारा करैत अछि कि हमरो सब अपन आत्मिक सीमानाक बढ़ाबी, अर्थात हमरा लोकनि संकुचित भऽ जाइत छी, परमेश्वरक वचनक अध्ययन नहि करैत छी आ जँ केओ कराबैत छथि तऽ करैके लेल तैयार नहि होइत रहैत छी। हमरा लोकनि अपन जिंदगीमे ततेक संकुचित भऽ जाइत छी जे हमरा लोकनि एहि बातक दिस इशारा करनाइ ओतेक उचित काज नहि बुझैत छी। विशेष रूपे मसीह मण्डलीमे एहि बातक आजुक दिनमे बड्ड अभाव अछि। ई बजनाइ नीक नहि होइत जे आजुक दिनमे हमरा सब प्रभुसँ ओतेक बेसी गहीर सम्बन्धक साथ नहि चलैत छी। ई बजनाइ नीक होइत जे आजुक दिनमे हमरा सभक सम्बन्ध प्रभुक साथ बड्ड नीक नहि अछि। पश्चिमी सिरामे सेहो बढ़ रहल छलाह, कारणे ओहि दिसमे तऽ समुद्र छल, अर्थात भूमध्य सागर रहैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद अपन राजाके एक सीमानासँ लऽ कऽ दोसर सीमाना धरि बढ़ा रहल छथि, मुदा पश्चिमी दिस तऽ सिरामे समुद्र छलैक, तेँ ओम्हर तऽ विशेष बढ़नाइ आसान काज नहि रहैक, मुदा ओहि दिस राज सेहो नहि छलैक। दाऊद समस्त इसराइल पर राज करैत छलाह आ दाऊद अपन समस्त प्रजाक साथ धर्म और न्यायक काज करैत छलखिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद एकटा धर्मी राजाक रूपमे, एकटा न्यायी राजाक रूपमे उपस्थित होइत छथि। अर्थात दाऊदक मनमे अपन प्रजाक प्रति अथाह प्रेम रहनि, अपन प्रजासँ हुनका अगाध लगाव रहनि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी आ ई बात इशारा करैत अछि कि प्रभु यीशु मसीहके सम्पूर्ण मनुख जातिसँ अगाध लगाव छनि। तैं प्रभु यीशु मसीह सम्पूर्ण मनुख जातिक लेल अपन वचनक बताबैके माध्यम चुनि रहल छथि। दाऊद अपन न्यायप्रियता आ धार्मिक काजक लेल सम्पूर्ण इसराइलमे प्रसिद्ध भऽ गेलाह। ओहि कालमे दुनियाक समस्त राजासँ अपन राजाके आ तकरा सीमानाके बड्ड नीक रीतिसँ ओ बढ़ा देलथि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि हमरो सब अपन आत्मिक जिंदगीक सीमानाके बढ़ा सकैत छी। ई काज तहने संभव होइत जहन हमरा सभक जिंदगी प्रभु यीशु मसीहक साथ बड्ड मजबूतीके संगे आगाँ बढ़ि सकैत अछि। एहि अध्यायमे दाऊद अपन बड्ड नीक काजक लेल मशहूर भऽ रहल छथि। हुनक बड्ड नाम भऽ रहल छनि, मुदा ई देख कऽ शैतानक नीक नहि लागलैक। मुदा हम सोचैत छी कि हुनका कहियो नीक नहि लागल होतैक। हमर भाई बहिन, ई काज आजुक दिनमे अछि कि जँ अहाँ नीक काज कऽ रहल छी तऽ ई बात शैतानक नीक नहि लागैत अछि। अध्याय 9 मे सेहो हमरा लोकनि देखैत छी जे साउलक पोताक विषयमे बतायल गेल छैक, जकर नाम मपी बोसेत रहनि। ओ योनातनक पुत और साउलक पोता छलाह, मुदा दाऊद एहि आदमीक संगे बड़ दयासँ पेश अयलाह आ बहुत दयाक साथ व्यवहार केलखिन। मपी बोसेतक प्रति दाऊदक दयापूर्ण व्यवहारक हमरा लोकनि नवम अध्यायमे देखैत छियै। दाऊद पुछलनि कि साउलक घरानामे से केओ बचल अछि जिनका संगे हम योनातनक समान व्यवहार कऽ सकी। साउलक घरानाक शिवा नामक एकटा कर्मचारी छल, ओ दाऊदक लग बजावल गेलाह। राजा पुछलनि कि हाँ शिवा थिकहुँ हैं? ओ कहलनि हाँ हम ही थिकहुँ। ओ पुछलनि कि अखन धरि केओ साउलक घरानामे से बचल छथि जिनका प्रति हम परमेश्वरक जकाँ प्रेम देखाबी? शिवा राजासँ कहलनि हाँ योनातनक बेटा बचल छथि जे लाँगड़ छथि। राजा हुनकासँ पुछलनि ओ कतऽ छथि? शिवा राजासँ कहलनि ओ तऽ लोदबार नगरीमे अमीएलक पुत मापीरक संगे रहैत छथिन। एहि बातक अहाँ एक पदसँ लऽ कऽ 4 पदमे देख सकैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी दाऊदक नीक व्यवहार आ एकटा नीक राजाक कर्तव्य। एहिठाम एकटा पवित्र पोथीक विद्वान डॉक्टर मैगी कहैत छथिन कि राजाके नीक काज यह अछि, राजाक प्रभुता एहि बातसँ बढ़ि सकैत अछि जँ राजा अपन प्रजाके साथ अपन बेटा बेटीक जकाँ पेश आबैत छथि। शिवा साउलक एकटा खवास रहैक, ओ एकठाम लुका कऽ अपन प्राण बचौने रहथि, दाऊद हुनका मारि सकैत छलखिन। तहन राजा दाऊद दूतक पठा कऽ ओकरा एहिठाम दरबारमे बजा लेलखिन। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी जे अमीएलक पुत माकीरक घरमे ओ बजौलथि। जहन मपी बोसेत जे योनातनक पुत और साउलक पोता छलाह दाऊदक लग अयला तहन ओ मुँहक बल खसि कऽ दण्डवत करैत छथि आ दण्डवत कऽ कऽ दाऊदसँ कहलनि, हे मपी बोसेत। ओ कहलनि, अहाँक दास के की आज्ञा अछि? अर्थात एहिठाम ओ दाऊदक लग आबि कऽ हुनका दण्डवत कयलथि। तहन दाऊद हुनकासँ कहलनि, हे मपी बोसेत। ओ कहलनि, अहाँक दासक की आज्ञा अछि? एहि बातक अहाँ नवम अध्यायमे 5म आ 6म पदमे देख सकैत छी। जहन मपी बोसेतक बजावल गेलनि, ओ राजाक सन्मुखमे नतमस्तक भऽ कऽ कहलनि, हमरा लेल की आज्ञा अछि? मपी बोसेत बड्ड डेरा गेल छलाह, मुदा दाऊद हुनका संगे बड्ड दयाक काज कयलथि आ दयासँ भरि कऽ व्यवहार करलखिन। एहिठाम हमरा लोकनि दाऊदमे प्रभु यीशु मसीहके देखैत छी। बा एना कहलहुँ कि एहिठाम दाऊदक हमरा सब प्रभु यीशु मसीहक प्रतीकके रूपमे देख सकैत छी, किएक तऽ जे केओ दाऊदक संगे नीक नहि कयने छलाह हुनका संगे ओ नीक कऽ रहल छथि। यैह बात प्रभु यीशु मसीहक व्यवहारमे हमरा लोकनि देखैत छी। जे हुनक दुश्मन छलाह हुनको ओ माफ करबाक लेल प्रभुसँ अर्थात पितासँ प्रार्थना करैत छथि आरो अपन कथाके एहि तरह आगाँ बढ़ाबैत छथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि दाऊदक राजाक अभिव्यंजना, दाऊदक राजाके सीमा, दाऊदक राजाक प्रभुता, दाऊदक राजाके समानता, दाऊदक राजाके न्यायप्रियता सम्पूर्ण इसराइलमे प्रसिद्ध भऽ जाइत अछि। एहि तरह हमरा लोकनि बाजि सकैत छी कि दाऊदक हृदय प्रेमसँ भरल रहनि, अर्थात परमेश्वरक प्रेमसँ। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि जे प्रेम प्रभु अहाँक संगे कयने छथि आ जाहि प्रेमक कारणे अहाँ ठाढ़ छी, ओहि प्रेमक बतौनाइ बड्ड जरूरी अछि। जँ अहाँ एहि प्रेमक नहि बता सकैत छी तऽ अहाँ प्रभुक संगे आगाँ नहि बढ़ि सकलहुँ हेँ। दाऊद हुनकासँ कहलनि, नहि डेराउ, हम अहाँक संगे प्रेमपूर्ण व्यवहार करब, कारणे अहाँक पिता योनातन और अहाँक दादा साउल समस्त भूमि हम अहाँके घुरा देब, अहाँ हमरा संगे रोज भोजन करल करब। एहिठाम दाऊद हुनकासँ कहै छथि कि अहाँ डेराउ नहि, किएक तऽ जतेक भूमि अहाँके हिस्साके छल आ जतेक बात अहाँके छल ओहि सबटाके हम घुरा कऽ अहाँके दऽ देब। एहिठाम दाऊदक हम ओहि महान प्रेमक देखैत छी जे प्रेम एकटा नीक राजाके, एकटा नीक प्रभुक लोकक रहबाक चाही। ताहि दुआरे हम बाजैत छी आ ताहि दुआरे बहुत विद्वान सब एहि बातक कहै छै कि आजुक दिन धरि एहि संसारमे दाऊदक समान न्यायप्रिय राजा कम भेल छथि। हमर भाई बहिन, दाऊदमे महान प्रभु प्रेम रहनि, तैं हुनक न्यायमे हमरा लोकनि महान प्रभुक प्रेमक देख सकैत छी। एहिठाम एहि बातक हमरा लोकनि दोसर सामुएलक पोथी तकर नवम अध्याय आ तकर 7म पदमे देख सकैत छी। दाऊद बड शीघ्रतासँ हुनका बताबैत छथि जे अहाँके एहिठाम किएक बजावल गेल अछि। हुनक समस्त धन सम्पत्तिके आ हुनका घुरा देबाक लेल। मुदा ओ डेरा कऽ आयल छलाह, पता नहि हमरा संगे की होइत, पता नहि राजा हमरा संगे की करता, पता नहि हम एहिठाम किएक बजाओल गेल छी। मुदा एहि सभटा प्रश्नक उत्तर ओ दऽ देलनि। ओ कहलनि कि अहाँ किएक डेरा रहल छी, जे किछु अहाँके अछि ओहि सभटा चीजक हम अहाँके घुरा रहल छी, एहि द्वारा हम अहाँके एहिठाम बजौलहुँ हेँ। हमर भाय बहिन, इएह बात बुझनाइ बड्ड जरूरी अछि। ओ दण्डवत कऽ कऽ कहलनि, अहाँक संगे एहन की अछि जे अहाँ एहि मरल कुकुरक संगे एहि तरहक व्यवहार कऽ रहलहुँ हेँ वा करब? एहि बातक ओ कहैत छथि, मुदा परमेश्वरक बात एहिठाम दाऊदक संगे उपस्थित भऽ कऽ आबैत अछि। ओ कहलनि कि एहि तरहक व्यवहार अहाँ किएक हमरा संगे कहब? मुदा दाऊद हुनकासँ कहलनि कि अहाँ डेराउ नहि, किएक तऽ हम अहाँके जानैत छी, हम अहाँसँ प्रेम करब। एहिठाम मपी बोसेतक अहाँ प्रतिक्रियाके देख रहलहुँ हेँ जे ओ कोन तरहक प्रक्रिया आ प्रतिक्रिया करैत छथि। साउलक समस्त भूमि आ दोसर दोसर सामानक हुनका ओ घुरा दैत छथि, जाहिसँ एहि तरहक व्यवहार ओ हुनका संगे करैत छथिन। अर्थात दाऊद न्यायप्रियताके रूपमे प्रतिष्ठित भऽ रहल छथि, एकटा न्यायी राजाके रूपमे ओ खूब विख्यात भऽ रहल छथि। हमर भाय बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊदक राजाक परचम सम्पूर्ण इसराइली राष्ट्रमे फरनाइ आरम्भ भऽ गेल छैक। अर्थात जतेक नीक बात हुनक राजक कालमे रहैक, ओहि सभटा बातक एहिठाम हमरा लोकनि होइत देखैत छी। अखन धरि हमरा लोकनि देखैत छलहुँ हेँ कि दाऊद भटकि रहल छथि, अपन प्राणक रक्षार्थ एम्हर ओम्हर जा रहल छथि। मुदा एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हुनक राजक विषयमे, अर्थात परमेश्वरक राजक विषयमे जतेक बात बताओल गेल छलैक, ओहि सभटा बातक पूर्ति पिता परमेश्वर दाऊदक हाथे कऽ रहल छथि। आर मपीबोसेत यरूशलेममे रहैत छलाह और राजाक संगे बैस कऽ भोजन करैत छलाह, आ ओ तऽ दुनू पाँवसँ लंगड़ा छलाह। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि ओ दुनू पाँवके लाँगड़ छलाह, मुदा एहिके बादो ओ राजाक संगे बैस कऽ भोजन करैत छलखिन। अर्थात पिता परमेश्वर हुनका बड्ड इज्जत देलनि दाऊदक माध्यमसँ। दाऊद आब प्रभुक दास बनि कऽ, प्रभुक राजा बनि कऽ एहि संसारमे छथि, आ एहि बातक ज्ञान आ एहि बातक भय राजा दाऊदक हृदयमे रहनि कि हम जे एतेक प्रसिद्ध भऽ रहल छी, हम जे एतेक पैघ देशक राजा बनल छी, ई सभटा बात प्रभुक कृपाक कारणे सम्भव भेल अछि। हमर भाय बहिन, एहि तरहक व्यवहारक जरूरत हमरो सभक जिंदगीमे अछि। ई कोनाक भेल, किएक भेल, एहि बातक विषयमे तऽ अहाँ खूब नीकसँ सुनि चुकल छी वा सीख चुकलहुँ हेँ कि दाऊद भटकैत छलाह एम्हर ओम्हर अपन प्राणक रक्षार्थ, मुदा ओ परमेश्वरसँ कहियो शिकायत नहि करलखिन। अर्थात परमेश्वरक प्रतिपक्षमे ओ कहियो नहि बुड़बुड़ेलखिन। जँ हमरा सब परमेश्वरक प्रतिपक्षमे बुड़बुड़ायब तऽ ई कहियो सम्भव नहि अछि। ई बातक सीखनाइ बड़ जरूरी अछि। हम तऽ बाजब, जँ अहाँ एहि बातक आजुक दिन सीख गेलहुँ हेँ वा सीख रहल छी तऽ हम कहब अहाँक जिनगी सफल भऽ गेल। जेना दाऊद अपन प्रभुक विरुद्धमे कहियो किछु नहि बजलाह, एको बेर नहि बुड़बुड़ौला, मुदा जँ ई काज हमरो सब करी तऽ हम इएह कहब कि प्रभु अहूँके बढ़ा देत, हमरो बढ़ा देथिन। किएक तऽ प्रभु दयालु छथि आ प्रभु केकरो कर्जदार नहि छथिन। प्रभु कर्जा लऽ कऽ अहाँक संगे पेश नहि औता, अर्थात प्रभु ई नहि बुझता जे अहाँ कर्जदार छी। प्रभु कर्जदार अहाँ बनि सकलहुँ हँ, मुदा प्रभु केकरो कर्जदार नहि बनताह। प्रभु केकरोसँ कर्जा लऽ कऽ तकरा राखयवला ओ नहि छथि। जँ अहाँ प्रभुक आदर करने छियनि तऽ प्रभु अहूँक आदर करता। अमोनियो और अरामियोके पराजयके सेहो हमरा लोकनि एहिठाम देखै छी। आ तकरा बाद अमोनियक राजा मरि मरि गेलाह आर ओकर बेटा हानून और स्थान पर राजा बनि गेलाह। दाऊद ई सोचलनि, जेना हानूनक पिता नाहास हमरा संगे प्रेमपूर्ण व्यवहार करैत छलाह, ओहि तरह हमहूँ हानूनक संगे करब। आ तकरा बाद दाऊद अपन कर्मचारीमे सँ बहुत लोकक ओहिठाम शान्ति देबाक लेल पठौने छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद अपन सीमाना पार कऽ कऽ आब दोसर देशक दिस सेहो जा रहल छथि, जाहिसँ हुनक प्रसिद्धि आर बढ़ैक आ परमेश्वरक राजक शान्ति सबठाम पहुँचैक। दाऊदक विषयमे जँ हमरा लोकनि एहि बातक देखी तऽ एहि बातक हमरा लोकनि कोनो आर दोसर दृष्टिसँ नहि देखब, राजनीतिक दृष्टिसँ नहि देखब, मुदा एहि दृष्टिसँ देखब कि प्रभु परमेश्वर अपन राजाके विस्तार कोना कऽ कऽ रहल छथि। एहिठाम दाऊदक माध्यमसँ पिता परमेश्वर अपन राजाके विस्तार कऽ रहल छथिन, तकरा बढ़ा रहल छथिन। मुदा एहि बातक हमरा लोकनि देखैत छी जे हानूनक कर्मचारी नीक रीतिसँ नहि लैत छथि आओर ओ सब राजाके बाजऽ लगलखिन जे ई की अहाँ कऽ रहलहुँ हँ, अहाँक पिताक मृत्युक बाद सचमुचमे शान्ति देबाक लेल पठाओल गेल छथि। एहिठाम हुनक कर्मचारी सब अर्थात ओहिठामक राजाके दिमागक एम्हर ओम्हर फेर देलखिन। हमर भाइ बहिन, ई काज शैतानक अछि। कहियो कहियो हमरो सब जहन नीक डेग उठाबैत छी, कोनो नीक काज करब, प्रभुसँ भक्ति करब, तऽ शैतानक विचार आबि कऽ मोनमे भरि जाइत अछि आ हमरा सभक शैतान स्वयंसँ अलग कऽ दैत अछि। दोसर सामुएलक पोथी तकर दसम अध्याय 1 पदसँ लऽ कऽ तेसर पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। एहिठाम ओ सब दाऊदक मिताइक कथाक मिथ्या बुझैत छथि आ तकर प्रतिकूलात्मक व्यवहार कऽ कऽ हुनका लोकक अर्थात जे सब लोकक दाऊद ओहिठाम पठौने छलाह हुनका संगे खराब व्यवहार करैत छथि। ई बात ठीक नहि अछि, मुदा जँ हमरा लोकनि आजुक सन्दर्भमे एहि बातक देखैत छी तऽ नीक पृष्ठभूमि नहि लागैत अछि। तहन परमेश्वर जहन एहि बातक हुनका आदर देलनि तऽ हुनको एहि बातक बुझबाक चाही कि शान्तिक लेल जहन ओ सब पठाओल गेल छथि तऽ किएक नहि हम हुनक आदर करियैक। यैह बात कहियो कहियो हमरा सब प्रतिकूलात्मक दृष्टिसँ लैत छी आ तहन यैह बात हमरा सभक लेल घातक बनि जाइत अछि। आजुक सन्दर्भमे अहाँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। एहि बात पर हानूनक दाऊदक लोकक एहिठाम बेइज्जती कयलथि आर आधा आधा हुनका सभक दाढ़ी कटवा कऽ आर तरह तरहसँ अपमान कऽ कऽ ओहिठामसँ पठा दैत छथि। तकरा बाद अम्मोनी आर अरामी लोक दाऊदक सेनासँ पराजित भऽ जाइत अछि। ई बात हमरा लोकनि इसराइलीके इतिहासमे देखैत छी। मुदा एहिठाम इसराइली इतिहासक ओहि प्रतिष्ठाके होइत हमरा लोकनि देखैत छी जे बात बड गम्भीर अछि। मुदा एहिठाम अहाँ एना कऽ बाजि सकलहुँ हेँ कि परमेश्वरक ओहि प्रेमक जे दाऊदक लेल छलैक एहिठाम होइत हमरा लोकनि देखैत छी। हमर भाइ बहिन, यैह प्रेम आजुक सन्दर्भमे जरूरी अछि। मुदा हुनक कर्मचारी अर्थात हानूनक कर्मचारी नीक रीतिसँ एहि बातक नहि लैत छथि आओर ओ सब राजाक बजलखिन जे कि ई जरूरी अछि कि अहाँक शान्तिक लेल ओ अपन सेनाक पठेने छथि, मुदा हुनक मनक ओ सब फिरा दैत छथिन। एहिठाम दाऊदक मिताइक ओ सब बड खराब रीतिसँ लैत छथि, अर्थात प्रतिकूल रीतिसँ लैत छथि। मुदा यैह प्रतिकूलात्मक भावना, प्रतिकूलात्मक भातक हमरा लोकनि जहन एहिठाम देखैत छी जे नीक नहि अछि। आब आजुक सन्दर्भमे हमरा लोकनि एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। एहि बात पर हानून दाऊदक लोगक बेइज्जती कयलथि आर आधा आधा दाढ़ी कटवा कऽ और तरह तरहसँ अपमानित कऽ कऽ ओहिठामसँ पठा दैत छथि। तकरा बाद अम्मोनी और अरामी लोक दाऊदक सेनासँ पराजित भऽ जाइत अछि आ इसराइली लोकक ई बड महान विजय कहल जा सकैछ, किएक तऽ एहिसँ पहिने ओ सब कहियो अम्मोनी आ अरामी लोक कहियो हुनकासँ नहि हारल छलाह। मुदा एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओ सब हारि जाइत छथि। हमर भाइ बहिन, संसारमे पराजित केओ केकरो नहि कऽ सकैत अछि। जँ अहाँ प्रभुक संगे छी तऽ कहियो अहाँ पराजित नहि होइब। एहि बातक सेहो एहिठाम सन्दर्भ शैलीमे बतायल गेल अछि। एहि तरह अहाँ बुझैत छी कि परमेश्वर जहन अहाँक संगे छथि तऽ अहाँक पराजित केओ नहि कऽ सकैत छथि। पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि कि जहन प्रभु परमेश्वर अहाँक संगे छथि तऽ अहाँक प्रतिपक्षी के हो जेता वा के भऽ जेता। एहि बातक सेहो एहिठाम खूब नीक रीतिसँ बतायल गेल अछि। एहिठाम सन्दर्भ शैलीमे सेहो अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि आजुक अध्ययन विशेष रूपे हमरा लोकनि एहि बातक दिस ध्यान दऽ रहल छी कि जे केओ प्रभुक संगे छथि हुनक राजक सीमा न बढ़ि जेतैक। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। हमरा विदा दिअ। हाँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब, लिखैत रहब। प्रभु यीशु मसीह के नेह सैद घड़ी अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोनपर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।